मतदाता आओर जनता लगातार हमरासँ सम्पर्कमे छल कि ई मत ई एन डी ए के उम्मीदवार नहि जीतत, एहि लेल अहाँ निर्दलीय आउ, अहाँ अपना आपके निर्दलीय मानू, लेकिन अहाँ एन डी ए के ऑथराइज उम्मीदवार अहेँ होब। नामांकन तऽ एक औपचारिकता छै चुनाव लड़ैके। चुनाव तऽ हम जीत चुकल छी, 7 तारीखके इंतजार करियौ, देखबै दूर दूर तक यहाँ कोइ लड़ाइ नहि छै, काफी वोटसँ हम चुनाव जीत रहल छी। जनता मालिक छथिन गा सब अने साथमे तऽ अच्छा लगैया। हमरा संगे एखन विनोद सिंह छथि, एनडीए के एमएलसी प्रत्याशी, और तुरंत नामांकन केला है। आइ आधिकारिक जे छै से नामांकन भऽ गेलै, और की लागि रहल है? बहुत सुंदर, बहुत बढ़िया। नामांकन तऽ एक औपचारिकता छै चुनाव लड़ैके। चुनाव तऽ हम जीत चुकल छी, 7 तारीखके इंतजार करियौ, देखबै दूर दूर तक यहाँ कोइ लड़ाइ नहि छै, काफी वोटसँ हम चुनाव जीत रहल छी। अहाँके जे प्रतिद्वंदी छथि से कहि रहल छथि जे हमरा ओहिठाम जे आइ सिर्फ प्रतिनिधि सभक जमावड़ा छै और ओहिठाम सिर्फ हवा हवाई तरफ बात छै। आबि के देख लियौ कहाँ जनप्रतिनिधि और किनका आशीर्वाद दै लए आबि रहल छै, ओ चलि के अपनेसँ मुआयना कऽ लियौ, सब पता चलि जायत। हमरा संगे एखन भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता और बेनीपट्टी से विधायक पूर्व मंत्री विनोद नारायण झा छथि। चूँकि अपने एलहुँ हैं एहिमे समर्थन देबाक लेल, के केहन देख रहल छियै? देखियौ, एन डी ए एहिठाम जीतैत रहलैए, ओ 15 के चुनाव हो या 9 के चुनाव हो। 9 के चुनाव में विनोद कुमार सिंह एन डी ए के प्रत्याशी रहे तऽ जीतला। पुनः हमरा आब एन डी ए के प्रत्याशी छथि आ हम सब मिलकऽ भारतीय जनता पार्टी, जदयू और लोजपा मिलकऽ पुनः ई चुनाव हम सब जीतब और लड़ब मजबूतीसँ और हमर सबके ई जीत हैत। एखने हमरा ई जिला जे छै, एम एल ए चुनाव हो, एम पी चुनाव हो, सब तरहसँ ई चुनाव एन डी ए के बढ़त छै एहि जिलामे और अगिलो चुनावमे ई दिखाई देतै। हमरा संगे एखन सुमन महासेठ छथि जेकि स्वतंत्र प्रत्याशी के रूप में अपन नामांकन केला है। बहुत बहुत स्वागत है मिथिला मिरर। धन्यवाद अहाँके मिथिला मिरर के टीम के। चूँकि ई सीट भारतीय जनता पार्टी के छलै, अहाँ एहिठामसँ जीत कऽ गेल छलहुँ हेँ, लेकिन एहि बेरका जे दावेदारी छै से दोसर स्वरूपमे छै, केना देख रहल छियै एकरा? एहि सीटके दावेदारी एन डी ए के पक्ष में है और हम भी लगातार पिछला अप्रैल से ही एन डी ए के नेतृत्व के द्वारा कहल गेल छल कि अहाँ अपन क्षेत्रमे जाउ, अपन अगला चुनावके तैयारी करू, लेकिन एक एन डी ए धर्मके तहत एहन कमजोर उम्मीदवारके लायल गेलै जे मतदाता और जनता लगातार हमरासँ सम्पर्कमे छल कि ई मत ई एन डी ए के उम्मीदवार नहि जीतत, एहि लेल अहाँ निर्दलीय आउ, अहाँ अपना आपके निर्दलीय मानू, लेकिन अहाँ एन डी ए के ऑथराइज उम्मीदवार अहेँ होब। आ एकर जीता जागता स्वरूप जे है अहाँके आइ टाइम क्लब मैदानमे देखाई दे रहल है कि 388 पंचायतके लगभग 4000 से अधिक मतदाता समर्थन में खड़ा है, जरा जरा हम कोई साधन नहीं मुहैया कर लिए, अपन अपन साधन लेकर यहाँ खड़ा है। एक this N D A के तमाम नमहर नेता जे छै से आइ एहिठाम कैंपेनिंग कऽ रहल छथिन, ओहि दिससँ एन डी ए के जे समर्थित उम्मीदवार छथि विनोद सिंह ओ नाम नॉमिनेशन कऽ कऽ गेला है, और दोसर दिस अहाँ कहि रहल छी जे हम एन डी ए धर्म निभा रहल छी, ई जे छै से स्वाभाविक हमर ई स्वरूप अइ, कतेक कॉन्ट्राडिक्शन छै एहि चीजमे? एकदम सही जगह जा रहल छियै। घैलाके अगर उल्टा रखल जाय, केतनाहियो पंप लगायल जाय तऽ ओहिमे घड़ा नहि भर सकै है। तऽ जे आइ जे उम्मीदवार है ओ जो उल्टल घड़ा है, केतनाहियो लोग जोर लगेथिन तऽ ओ सफल नहि होथिन। कोन कोन एकटा एहन कोनो चीज बताउ 6 सालके कार्यकालमे जाहिके तहत अहाँके जे जनप्रतिनिधि सब छथि ओ विश्वास कऽ कऽ पुनः जे छै से अहाँके वोट करय? जनप्रतिनिधिके पहिले विकासमे कोइ योगदान नहि रहै छलै। 15 से 21 के कार्यकालमे प्रत्येक जनप्रतिनिधिके विकाससँ जोड़ल गेल, जकर कारण आइ जनप्रतिनिधिके लगै कि नहि हमरो कोइ मान सम्मान है। एहि लेल लगातार हमसब जेना एक लोकायुक्तके जे बहाली होइके है प्रत्येक जिलामे, जे जनप्रतिनिधिके केवल समस्याके सुनतै, जे I S लेवलके रहतै, ओकरो सरकार मानि गेल है और हमरा लगे 22-23 सेशनमे प्रत्येक जिलामे एगो लोकायुक्तके बहाली होतै। अहाँके जे एन डी ए के उम्मीदवार छथि ओ कहि रहल छथिन सबटा चीज तऽ हम करा देलियै, हमरे कहला पर नीतीश कुमार जे छै से एहन तरहक काज कऽ देलखिन। अहाँ जनताके बीचमे जाउ, कोइ एन डी ए उम्मीदवार जे अभी बनल छथि उनका बारेमे पूर्ण प्रतिनिधि कोइ पहचान ले तऽ हम जे दावा कहब से करब हम। हमरा संगे एखन अंबिका जी छथि और एहिठाम नॉमिनेशन कऽ कऽ निकललथि हेँ, केहन लागि रहल अइ? बहुत नीक लागि रहल यऽ, जनता मालिक छथिन गा सब अने साथमे तऽ अच्छा लगैया। जे अहाँके समर्थक सब छथि हुनका सबके की आह्वान करऽ चाहबै? बहुत बहुत धन्यवाद दै छियनि, बधाई दै छियनि। एखन हमरा संगे जिला परिषद अध्यक्ष छथि बिंदु गुलाब यादव और हिनकर माताजी अंबिका गुलाब यादव एहिठामसँ नॉमिनेशन कऽ कऽ निकलखिन हेँ, की कहि रहल छियै? बहुत प्राउड फीलिंग छै। जनताके अहाँ जे अपार प्रेम देखबै, स्नेह आ प्रेम जे अंबिका गुलाब यादवके जनता दिखौने छै, बहुत प्राउड फीलिंग छै। हम अपनो एगो वोटर छियै तऽ पारिवारिक लोग नहि छियै, एगो वोटर हैसियतसँ कहै छियै, आइ बहुत खुशीके मौका छै कि विधान परिषदमे एगो सही कैंडिडेट चुनिकऽ दै ला मधुबनी जिलामे आइ फैसला लेलकै हन आ 7 अप्रैलके जनता देख लेतै की छै। की जनप्रतिनिधि सबसँ की आह्वान करऽ चाहबै? जनप्रतिनिधिसँ अपील छै, रिक्वेस्ट छै, प्लीज अपन अपन आशीर्वाद आर एगो वोट अंबिका गुलाब यादवके जरूर देथिन। तऽ ई छलथि है बिंदु गुलाब यादव जे कहलनि हेँ जे हम प्राउड फील कऽ रहल छी, कारण एहि दुआरे जे एकटा बेटीके सङ्ग सङ्ग हम एकटा मतदाता सेहो छी और ई एकटा प्राउड मोमेंट अइ।